पर फुटा चल तू घर लकवा तोरा हम पूरा छोड़बै छौ चल। एगो एनै छै घर। ओन्नी लकवा धले न एकरा तू जा ओन्नी घर चल। हेलो। हाँ, हेलो। कतऽ छियै? ई आइया छी चौरी में, कहू ने कथी भेला? अहाँ चौरी में कथी करे गेलियै? ई कनी टॉयलेट कर रही। कौन फोटा तू टॉयलेट करे गेलियै? हमरा पोखरी के भीड़ पर बोला के तू गेलियै टॉयलेट करे। भेला अहाँके कथी से? जल्दी आ ना। ई, के कथी कहब, कहू ने पहिने। देखियो ना, दूगो गुंडा छियै रे रास्ता में। कोन सार के ओते हिम्मत है से हमर गर्लफ्रेंड के छेले? अब हम आबी छी ओतै, रुको रुको। जल्दी आओ। आबी छी। रे, आबऽ दैया एकर बॉयफ्रेंड के, बुझली? माछ के गलफर में जेना के फंसबै छै ने, अहिना के फंसा के चीर देबै। आ तोरो कहि दै छियौ बौ, एकरा देह में अखनी नहि भिड़बी तू, आ भिड़ली तऽ हम तोरा चीर देबौ। पहिने ओकर कथी? बॉयफ्रेंड के चिरबै तब एकरा कथी? देखेबै। तू सब हमरा बॉयफ्रेंड के कमजोर समझै छी आय? बाप रे बाप, स्टील बॉडी छियौ की? तऽ कथी? अतः जे धर्मेंद्र बाकी छै से की? हम्म। सनी डबल देखी तऽ। सनी देवर केना बुझाइ? ए, काला कथी कौआ के देख लफड़ा में छै लेलियै। पड़ल? हम अभियो कहै छियौ, कल हमरा घरे बांदर बियाह मुँह वाला हमरा नहि घरे तऽ बियाह मुँह कर वाला लेबे। बांदर सब। चुप। कोठा के घूर है, कोठा के की बात भैया? हाँ हाँ हाँ। अभी है ने चीदल को बीचे बीचे। कोठा के घर तर में उ ईटा बिछाना छै आ ठकुआ टाट में प्लास्टर केना छै ना। प्लास्टिक पेंट छिले गेलै। प्लास्टिक प्लास्टिक पेंट। देखिए, चल आले तोहर सबके काल आब। कहाँ छै रे बम बम? हम न देखै छी कहीं हो। भूत तूत से प्यार करी छी केना ये? अरे। मालूम नहीं पागल हो गेली की। साफ देखाय ना आय। ई है हो भैया। हँसी छी। अरे ए, हम तो यहाँ रहलियो खोजती तऽ यहाँ है। ए, हम तऽ बैठल छियै तब हाइट मिलै छै रे। हाँ, तब हाइक मिली छै। एगो बात कह। के दुनिया में लड़का के अकाल पड़ गेल रहे जे एते बड़का लड़का से बियाह कर लेले तू। नहीं, बिस्कुट डिब्बा छियै, फोड़ फोड़ खेतै ने। तऽ कथी? आरो तोरी के, ए तू एगो बात कह तो, ए तोरे नाम बम बम? हाँ। बम बम हमरे नाम नहीं तो केकर नाम रहत? आ तोहर नाम कथी है? आनंद। आनंद, एगो बात कह तो, तोरा और के एको रति राज सनम लगी छु कि ने? आय एको रति ऐ जाने जे कोई जैते ऐते तो ओकरा जिसके भी तू आय, ई दोसर के गर्लफ्रेंड के जिसके भी लाज शरम नहीं लगी आओ। यहाँ तू हीरो बनै छी अपना आप के की? हम तो बचपने से सोचने रहिए हीरो बनबे, लेकिन नहीं बन सकली। की तो ये हीरो से कम लगी छियै? रे। ए सलमान खान तो कते छोटी, हमरा जोरे हाथ मिले नहीं। रे, उ हीरो आ उ प्रोड्यूसर तोरा संगे जे हाथ मिलेलको आ तोरा लागे जे फिल्म बनेते तो उ टॉयलेटो नहीं बेच लेते अपन रे? कैला। आ चुपचाप यहाँ से निकल जो, कहला आय के बाद हो गेली हमर गर्लफ्रेंड केना भैया? ए, तोहर गर्लफ्रेंड? हाँ। हाँ। कथी भेलो? ए ए दोस्त। का कह? आइ कैला एते भीड़ लागल है? कथी भेलै? आ, ए भौजी न कहलिए, ए भौजी। पैसा हरा गेलो तऽ हाँ हाँ, उहे बात कहै छी भैया। कते बहाना बनबी, कहीं पैसा हेरा गेलो। रुक त, यो यो, उ के हबा उ? ई हमर घर वाला है। आ उ? ई गाने के दियोर लगते। भेलै कथी से? नहीं नहीं, ई बात सब तो हम बुझलिए, लेकिन अहाँ जे मुंह झापना छियै कथी बुझाइया? हमरा भौजी नहीं चिन्हे है। अहाँ कथी करछी त भीड़ भरा काम से कहू त? देखियो ने भौजी, हम जाइ छलियै घरे आ ई दुनू मिल के हमरा छेड़खानी करै छलियै। तू छेड़लू हो एकरा हो? रे सार, की बाजै छी रे? तू छेड़ली? हम गाँव का तू कहलिए। ए दुनू कोई मिल के छौरी के छेड़खानी करै छै आ हमरा कहली हम चाय पिए जाइ छै। दीदी, लाउ त कनी छिट्टा बज्जर वाला ले, छौरी के छेड़खानी। तू एक कथा त एक कथा यहाँ लखवा लख। भौजी। सब चीज। भौजी। जान बचे तो लाखों उपाय, जान बचे तो एहन छोरी बहुत पता ले भागत दे पहले हमरा। ये भौजी, ये सच कहे तोरे या बन के हमरी अंगना में आइल बहार। भौजी कथी कहू, हमरा सन के सीधा आदमी के आके घर वाला चाय पिए के बहाने बिगाड़ देलक के भौजी। आदि यार कथी कहे छै, हमर बहुत करी बियाह बा नमघोरी आबा, एकरा जोरे न रबे रे भाई, हमरा दोसर बियाह करा दे तू, हमरा से तेज कविता के घर वाला आ बाबा आ। ये लाओ तो कनी हमरा कनिया रखो फुट्टा मारू लखवाला के खसुआ टुनकी वाला। ए अहाँ सब कनको रिश्ता नाता के लिहाज नहीं या गांव घर का बेटी पुतोह रास्ता से जाता तो कथी अहाँ सब बुरा नजर से देखबै, लाइन मारबै, छौरी पकड़बै हैं फुट्टा कहीं कहीं। ये भौजी ये आग क्रिया कहै छी, ये सार करिया मारलकै। ए क्या अहाँ चुप लखवाला, ये के मार ललै? दीदी मारू ना। मार का कम आया आ के निर्लज्ज अच्छा घर वाली या आ त बुरा नजर से दोसर लड़की के देखै छी न लाज होइया। हम ओकरा से बड़ खराब छी लखवा वाला कर फुट्टा बाजार वाला। एगो बाप दागे झूठ नहीं बाजिया। हां तोरा हम कुछो कहलियो वएह ने कहै छलो। एकर बॉयफ्रेंड से झगड़ा करे खातिर मात्र हम रुकल रहिए। बॉयफ्रेंड केकरा है बॉयफ्रेंड? एकरा एतबे डबल बिस्कुट के डिब्बा पार्ले जी जे छै। आये आये फटो देखू ना, ए जे खान छलै से छला ले जकरा मारती से भाग गेल और मार खा ले तो केहन छी मछी। आये अहाँ के घर से बाहर के जाय देली, अहाँ अपन मन मर्जी करे लगली है, ए लगे अहाँ के घर से बाहर जाय देली हम हैं, इज्जत प्रतिष्ठा माट में मिलबे लगे, वो बनठस को आदमी प्यार करता है बकरी के बच्चा लेखा लगे। आय अहाँ चलू घर, अहाँ के आब से अब कतौ जाना है नहीं, सब बंद, चलू घर चलू। भौजी झूठ बाजी ए हमर घर में झूठी कहली ने, ई झूठी ने त कते झूठ बजे हे गा ल भर केहन हो गेले कोन। चलू चलू घर चलू। ना नहीं नहीं सम्हार में दीदी कले घर से निकल दै छी। हां ये कनिया बड़ बड़ बचिन अपना घर वाला के साथ के राखू। कले जब अहाँ ननद के समझाबै ले कुछो करो पर फुटा चल घर लखवाला तोरा हम पूरा छोड़बै छोचा एगो एनै छै घर ओ नी लखवा धले लो एक ना सुजावन में घर।